नेपाली कांग्रेसके सभापतिके चुनावमे अपनेके लाइन किम्हर रहतै? पार्टी भीतरके गुटमे शेरबहादुर देउपाके पक्षधर वा संस्थापन पक्षधर हम आइएसँ नहि, शुरूसँ अहाँके शेरबहादुर देउपा पक्षधर हम रहली। तऽ ताहि दुआरे आब एखन हम अपनो सहमहामन्त्री छी, तऽ ताहि दुआरे अधिवेशनके टाइम अतै तऽ हमरा सबके फेर सर सल्लाह होतै। शेरबहादुर देउपा आब सभापति हे, टीमके नेते उएह छथिन, तऽ ताहि दुआरे हमरा सबके सर सल्लाह भऽ कऽ जे निर्णय होतै से निर्णय होतै। निर्णय हेतै। एखन एखन छथिन, ताहि दुआरे एहि विषयमे हमसब सोचने नहि छी कि आगाँ बढ़ि रहल छी बात। हमसब बात बुझै छियै ने, सबसँ पहिले नेपाली कांग्रेसके के सुरक्षित राखि सकतै? जी। हमसब व्यक्तिके हिसाबसँ नहि, नेपाली कांग्रेस सिंगो पार्टीके के सुरक्षित राखि सकतै? आओर देशमे अखनो नेपाली कांग्रेस कमजोर पड़तै तऽ अखनके जे संविधान अइ, संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक संविधान, जे सुरक्षित नहि रहतै। आ नेपाली कांग्रेस जाहि दिन जे डगमगा जेतै तऽ ई अखन तक व्यवस्थे नहि रहतै। ताहि दुआरे हमसब सभापतिके चयन करबै जे कांग्रेस के समन्वय कऽ के चला सकैए, केकरा नेतृत्वमे समग्र कांग्रेस सुरक्षित रहतै, आओर समग्र कांग्रेसे नहि, आओर केकरा नेतृत्वमे अखनके जे व्यवस्था छै, जे बहुत बलिदान कऽ के ई व्यवस्था लेने हइ, संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक व्यवस्था, समावेशिता व्यवस्था, अपना समानुपातिक व्यवस्था, जे कोन लीडरशिपमे ई व्यवस्था सुरक्षित रहतै, ताहि लीडरशिपके हमसब चयन करबै, अगाडि बढ़ेबै।